मैथिल समन्वय समिति समाजक सर्वांगीण विकास, कल्याण एवं समाजक बीच सब प्रकारक विचारधाराके बीच समन्वय समन्वय स्थापित करेबाक लेल कार्यरत अछि। समाज उन्नतिशील बनय, शिक्षाके क्षेत्रमे नित्य नव विचारधारा, ज्ञानधारा तथा चिंतन धाराके प्रवक्ता बनय, ओकरा आगू बढ़ेबामे सफल भऽ सकय, एहि लेल मैथिल समन्वय समिति अपन स्थापनाके समयसँ प्रयत्नशील अछि। अपने लोकनिके जानकारी दी, समिति अपन स्थापनाक अल्प अवधिमे समाजक उन्नतिके लेल किछु महत्वपूर्ण काज करैत सभक समर्थन आओर स्नेह प्राप्त करैत आबि रहल अछि। समितिके एजेंडामे अनेको सामाजिक जन कल्याणक योजना अछि, जाहिके समाजक सहयोगसँ कार्य रूपमे परिवर्तित करेबाक प्रति तत्पर अछि। मैथिल समन्वय समिति वर वधु परिचय सम्मेलन के प्राथमिकता आधार पर कियाक आयोजन कऽ रहल अछि, ई महत्वपूर्ण विषय अछि। बंधुगण, मैथिल समाज अपन भव्य सांस्कृतिक विरासत के अपन पूर्वजक समयसँ अखन धरि सम्मानक संग अक्षुण्ण बनाबैत आबि रहल छथि। अनेको संस्कार में विवाह संस्कार सबसँ बेसी महत्वपूर्ण अछि। पूर्व समय में वैवाहिक संबंध स्थापित करेबा में अनेक ओतेक बेसी कठिनाई, परेशानी बा जटिलता नहि छलैक, जतेक परेशानी आ जटिलता वर्तमान समय में देखल जा रहल अछि। केवल ब्राह्मण समाज में नहि, बल्कि अन्य समाज में सेहो व्यक्ति अपन सामर्थ्य सँ वैवाहिक कार्य बिना कोनो तनाव एवं दबाव के संपन्न कराबैत आबि रहल छलाह। मुदा धीरे धीरे एहि सुंदर व्यवस्था में धन संपत्ति के लेन देन प्रारंभ होमय लागल, जे दहेज प्रथा के रूप में समाजक समक्ष विकराल रूप धारण कय वैवाहिक जीवनक मर्यादा और पवित्रता के समाप्त करैत गेल। आम धारणा बनि गेल जे बिना लेन देन के वैवाहिक कार्य संपन्न नहि भऽ सकैत अछि। पूर्व में विशेष रूपसँ ब्राह्मण समाज में वैवाहिक संबंध सभागाछी के माध्यमे संपन्न होइत छल। मिथिला में वैवाहिक मेलाक लेल अनेको क्षेत्र में सभाक आयोजन कयल जाइत छल, जाहिठाम वर पक्ष एवं कन्या पक्षक जुटान होइत छल। कुल खानदान आदि के जांच पड़ताल कय सभागाछी में वैवाहिक संबंध सुनिश्चित कयल जाइत छल। वर्तमान समय में सौराठ सभागाछी पूर्व में आयोजित विलक्षण सभा एवं एहि सब प्रथा के जीवंत प्रमाणक रूप में आयोजनक काज चलि रहल अछि। मुदा समय बदलैत गेल, अनेको समस्यासँ ग्रसित मैथिल समाज गाम घरसँ पलायन करैत गेला आ मिथिलाक अधिकांश जनसंख्या प्रवासी होइत गेला। प्रवासमे अपन संतानक दीक्षा, शिक्षा दीक्षा, विवाह दान करैत अपन गाम घरसँ उदासीन रहऽ लगला। दहेजक अत्यधिक मांगसँ वैवाहिक जीवन सुखमय नहि रहि गेल। परिणाम स्वरूप बेमेल विवाह, बेसी उम्रमे विवाह, बेसी दहेजक मांग आदि विभिन्न दोषसँ दाम्पत्य जीवनमे कटुताक वातावरण सृजित होइत होइत गेल। समाचार पत्रमे, टेलीविजनक माध्यमे एवं सोशल मीडिया के माध्यमे विवाह संबंधित हत्या आ शोषणक समाचार प्रायः प्रत्येक दिन देखबा, सुनबा और पढ़बा में अबैत अछि। जेना हम पूर्व में चर्चा केलहुँ जे समिति अपन विभिन्न योजना में दहेज से संबंधित दोष के समाप्ति हेतु वर वधु परिचय सम्मेलन आयोजित करेबाक निर्णय लेलक। उद्देश्य स्पष्ट अछि। हमरा लोकनि गाम घर, नगर उपनगर एवं महानगरसँ विवाह योग्य लड़का एवं लड़कीक जानकारी एकत्रित करेबाक अभियान प्रारंभ कयलहुँ। सोशल मीडियाके माध्यमे अपन चिर परिचित सखा सम्बन्धित सभसँ सम्पर्क करैत वेबसाइटके माध्यमसँ एवं अन्य औरो माध्यमसँ परिचय संकलनक कार्य प्रारंभ भेल। अपने लोकनिके जानकारी दैत खुशी भऽ रहल अछि जे एहि अभियानमे बहुत बेसी संख्यामे समाज द्वारा सहयोग भेटलैक। समितिके उद्देश्य स्पष्ट छल, विवाह योग्य लड़की बा हुनक अभिभावक के समक्ष वैवाहिक विकल्प के रूप में अनेको विवाह योग्य लड़का के विस्तृत जानकारी उपलब्ध करायब। ठीक तहिना विवाह योग्य लड़का के अभिभावक के समक्ष विवाह योग्य लड़की के अनेको जानकारी उपलब्ध करायब। एहि जानकारी के आधार पर सुविधानुसार वर पक्ष एवं वधु पक्ष मनोनुकूल वर एवं कन्या के चयन कऽ सकैत छथि। सुदूर प्रांत में रहनिहार मैथिल के अपना घर ही में अनेको विकल्प भेटला सँ परेशानी बा दिक्कत नहि होइन, एहि चीज के ध्यान में राखल गेल। दोसर विकल्प के रूप में हमरा लोकनि वर वधु परिचय सम्मेलन आयोजन करेबाक नियार कयलहुँ। सम्मेलन के माध्यमे लड़का एवं लड़की अपन अभिभावक के संग उपस्थित समाजक समक्ष अपन अपन मूल गोत्र, शैक्षणिक योग्यता एवं सुखद भविष्यक परिकल्पना राखि सकथि। एहि क्रम में 23 अक्टूबर 2016 के मुंबई में मिथिला के इतिहास में मैथिल समन्वय समिति पहिल वर वधु परिचय सम्मेलन आयोजित कयलक। प्रसन्नताक संग जानकारी दऽ रहल छी जे ऐतिहासिक सम्मेलन को सम्मेलन में उपस्थित समाज सहर्ष भाव सँ सम्मेलनक स्वागत कयल गेल। एहि आयोजन के अवसर पर हमरा लोकनि संकल्प ली जे वैवाहिक बंधन में कोनो प्रकारक लेन देन नहीं करब, गृहस्थ जीवन के पवित्र मर्यादा के रक्षा करब, एक दोसर के प्रति सहयोग दैत दहेज मुक्त विवाहक परंपरा के आगू बढ़ेबाक प्रति संकल्पित होयब। 18 नवंबर 2018 मिथिला के पवित्र भूमि मधुबनी के वाटसन हाई स्कूल में तेसर वर वधु परिचय सम्मेलन में अपने समस्त मिथिलावासी सादर आमंत्रित छी। सपरिवार, सबंधु बांधव, सखा समेत एहि ऐतिहासिक आयोजनक प्रत्यक्ष साक्षी बनबाक लेल उपस्थित होय, यह निवेदन या प्रार्थना के संग तेसर वर वधु परिचय सम्मेलनक सफलताक कामना भगवती जानकी जी सँ निवेदित करैत समाजक सहयोगक आकांक्षी बनैत हम राजकुमार झा, मैथिल समन्वय समिति के एक कार्यकर्ता, समाज के करबद्ध प्रार्थना करैत आयोजन में उपस्थित हेबाक अनुरोध कऽ रहल छी। अपने अवश्य उपस्थित होइए। एहि विनम्र निवेदनक संग समस्त मिथिलावासी के हृदय सँ नमन वंदन करैत अपन वाणी के विराम दै छी।